इस वीडियो से प्लीज बच्चे दूर रहें। केवल 18 वर्ष से ऊपर के ही लोग देखें। यह वीडियो केवल आपके मनोरंजन के लिए बनाया गया है। काजल, तो खाली ढुए पर फोन करी छे। की कहू, हमर बाप तऽ वाईफाई के पासवर्ड चेंज कऽ देने है। मांग ना हमरा ससुर से। तोरी बाप देबे नहीं करी वाईफाई। क्या बोला तूने? एक महीना भऽ गेलू देखला तोरा वीडियो कॉल में। हमरो रुक, अबै छु हम तोरा घरे। एक घंटा बाद। काजल, तू केना एले हमरा घरे? रे ससुर जी नमस्कार। तोरा बेटी से बात कैला भऽ गेल वीडियो कॉल में एक महीना। कैला नहीं वाईफाई दी छी? तोरा मन होइ से वाईफाई दऽ दी एकरा। हाँ बाबूजी हाँ। काजल नहीं कनेक्ट कऽ दिया। ससुर मते चोदा। अभी तो हम जाइ छियौ, काल्हि जे नहीं जे कदल को कनेक्ट तो सार के मुंह फुला देबे। मुंह फुला देबे सार के, मुंह फुला देबे सार के। आरो एंजॉय नेक्स्ट पार्ट में।